हाँ। अपना गाछी दिसन गेलहक हन? अरे गाछी में तो छेबे के लिए हो कहै छियै सब जगह जे गाछी छौ 10 8 10 जगह। हाँ। तै जगह बड़ा दिक्कत आबि रहल छै। अपना 2-3 गो आदमी छै आ 10 जगह गाछी छै। से तऽ बहुत गाछी। तब गाछी में जे हम घुमि घुमि गेलियै हन तऽ कए जगह सब आम आर तोड़ि लै छै धिया पुता आर। तऽ हमर विचार ई छै हाँ। कि दूटा आदमी किए ने राखि लियै आम आर के ओगरबाहियो करतै। अरे आम के ओगरबाही करतै आ 2 गो आदमी राखि लेबै। की कहिया काका, काल्हि हम शाम में आयल छलियै 6 बजे। हाँ। आमो देखलियै कुछ लोग तोड़ि लेने, बुझलहुँ? आ हमरा लगैया हरिया फरिया से अहाँ सबसे ई कलम 10 गो नहीं ओगरबा। बाबू की 2 गो 4 गो राखि लेतहुँ नौकर तऽ ठीक रहतै। हम बूढ़ सूढ़ आदमी एके गो गाछी में नहीं जेबै हो। हाँ। आ हमरा तऽ आब बूढ़ सूढ़ के कहे के बात जे हम जे आब बेसी जगह जेबऽ से हमरा उमर नहीं ने छौ आब जे हम सब गाछी में जेबऽ। ताहि दुआरे तू 2टा आदमी राखि हरिया रे। हाँ मालिक। हरिया? हाँ हो। एगो तऽ हरिया छै, एगो कलम के सम्हारि लेतै काका। हाँ। बुझलहुँ? लेकिन एगो के तऽ अहाँ सम्हारि लेबै, लेकिन 5 गो 6 गो तैयो खाली रहतै। तऽ 2 गो तू आदमी राखि ले और 2 गो में हम जाइत रहबै कखनो कखनो के। हाँ। आ ओकरा आरके चेक करबै, ओकरा आरके 2-2 गो कलम दए देबै, कहबै 2 गो में तोरा जाइके छौ। एगो तऽ हमरा घर के बगल में छै, हम अपनो हिप डाप करैत रहब। हाँ, हाँ, तैं कहलियै बौआ। हाँ, अरे कतऽ छली रे? हम ओतऽ खड़ा छी। तू तऽ समझै नहि छी। हैं? एते आम तोड़ि लेलकै पगला की, देखी तऽ कते आम कम छै, देखी तऽ कते आम छै, ओहि गाछ में आम छलै, एहि गाछ में देखी तऽ कते छै नीचा में। तू अभी खाइ छी, खाली बैठल रहै छी। 2 गो आम छलै, एगो तोड़ि लेलकै हन, एहिमे ओहू में आम छलै। अरे सब में आम छलै, हम काल्हि आयल छलियै। हे देखक एहि गाछ में कते रहै। तू सब तऽ खाइ छी आ बैठल रहै छी, लेकिन जे रात चलबै छै ने तकरा पता चलै छै कि रात में कते भीड़ रहै। ओ काका तू तऽ अपनो तोड़ि देलक। हो बाप रे बाप, जा तू नाच अपने मन कहीं का। ओ अपने मने गिरै छै, एकरा दवाई छीटऽ पड़तै हो। भीड़ कथिन गेलहक? भीड़ गेलियै, दवाई छीटऽ पड़तै हो। बोला देखियै हो ई आम गिरलै केना हो? गिरलै केना? ओहिमे भीड़ लागल जोर से आम टूटि गेलै। नहीं हो, दवाई छीटऽ पड़तै हो। दवाई छीटऽ पड़तै? हाँ। दवाई तऽ हम 2 बेरा छिटबे नहि छलियै नौकर राखि कऽ। आब 1 बेर और छीटऽ पड़तै। डंटी मजबूत होइ छै ने? डंटी मजबूत वाला दहक। हाँ। की? हाँ, डंडी मजबूत वाला दवाई नौकर रखैये पड़तौ 2 गो 4 पड़तौ, रखऽ बोला। हम 10 गो राखि लेबै, की करबै? 2 पाइली कए देबै। ठीक ठीक छै। ओ बौआ हो की ताके छक तू आर हो? की ताके छक? कथी ताके छक? देखक तऽ बौआ हो ई सब की ताकि रहल छै? जे हरा गेलै से ताकै छियै। की ताकै छक हौ? जे हरा गेलै। अरे कथी? जे हरा गेलै से। अरे कथी हरा गेलै हमरा कहबहक ना? वएह तऽ ताकै छियै जे हरा गेलै। अरे तू हम पूछै छियै कथी हरा गेलै, तू वएह ताकै छियै। वएह कथी? जे हरा गेलै। कथी हरा गेलै? जे ताकै छियै। अरे बा देखो काका। ई काम का आदमी छौ, देख ले ना। हाँ। काम का आदमी छौ। हाँ। एकरा राखि लेबहक ने। हाँ। बुझलहक? अपना सबके कलम ओगरे में हाँ, फायदा रहतै। ठीक रहतै, ठीक रहतै कलम ओगरे में। हाँ। ठीक। बौआ की तू सब से कुम्हर घुमै लेलक हन, की काम छौ तोरा? हौ करबह? की करबह? करबह? हम काम करबह? काम? कोन काम? हम शरीफ आदमी के करबह करबह एना कह ने, काम करबह सीधा के करबह। हमरा तू पहिले सारा शराफते देखबऽ लगलह हक। करबह हक? तू करबे भऽ? कथी करबह? तू की करबह भऽ? आ तू कथी करबह? तू करबे भऽ की? हम तऽ काम करबे बा। हम नहीं करबह, शरीफ आदमी छी हम सब। अरे तोर तू काम नहीं करबह, शरीफ आदमी साहब। कोन काम करबे भाऊ? की करबे भा? अरे जे हमर हरिया करे छै से करबे बा। देखै छै केहन मोट छै, तू साफे न बुझै छ काम काज। हाँ। ओ बौआ अपनो सबके तऽ निकम्मे घुमै छै, काम के बात करै छै। कथी करबे तैसे पहिने पुछियौ ना। सुन ना, किछु काम कऽ लितहुँ, बाल बच्चा एते महगाई के जमाना छै। जा 2-4 गो कम हेतै। कमेबै भूखले केना गुजर चलतै? चल बढ़िया। लॉकडाउन दोबारा फेर आबै वाला छै। तैयार भए जो, कए लै। हाँ करबै। करबह? हाँ करबै। बढ़िया से करबह ना? हाँ हाँ बढ़िया से करबै, सब कुछो करबह। एकरे काम न जेना करै छै तेनाहिते। जेना ई सब करै छै गाछी वृक्षी छै तखन मे ओकरा ओगरै के छै। हँ हँ बुझलह? करबै। ठीक करबह? छै, हँ करबै। ठीक। की लेबहक, कते लेबहक? ओ हम ओते लेबह। अरे हरिया देखी। आइ माली आइ बड़ खराब आदमी छै। पहिले कहै छै करबह, जब करै लए तैयार होइ छै, कहै छै कते लेबह। ई की बात भेलै हो? हमरा के कते लेबहक, ई कहबह कते देबहक? तू कते तू हम नहि कते लेबह देबह? तोरा से ओते। तू कते देबह? हम 400 देबह। कह। अरे महीना महीना फ्री में नौकर कोई ए, मिले नहीं छै। 400 रुपया के तऽ शिखर गुटका खा के फूकि दै छियै रोज का। ई नहि, महीना में 400 रुपया दै छै। करे के छौ कर, ना तऽ जा। नहि नहि करब। जाइ छियह, जरूरी छै आदमी के। तू बोलैह नहि। तू अइह नहीं। तू बोलैह नहि। तू अइह नहीं। तू बोलैह अरे नहि। तू अइह नहीं। जे बोलाबे, जे आबे, जे बोलाबे उ बानर। अरे जे आबे से बिनी। हँ ठीक छै। जो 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 जो। जाइ छियह। तोरा एहन एहन नौकर हमरा बहुते मिलते। जाइ छियह। जो न रे। जाइ छियह। अरे जो न, दिमाग खेल हम भगला। हम जाइ छियह। दिमाग खेल दो। हम जाइ छियह, बोलैह नहि। अरे जो न, नहीं बोले बे। हँ जाइ छियह। आ की कहै छै जे केहन बढ़िया छलै, दू आदमी आयल छलै, आम ताम उगड़ते राखि ने ले। लगे छौ काम काज में। काम के आदमी छै ओ। हँ राखि ले। अपने एते घुरि फिर के बुझलह। हँ तऽ घुमि के जेतऽ ओ बेरोजगारे लगै छै। तऽ राखि लिहऽ। राखि ले। राखि लिहऽ। यार 400 रुपया दै छलै हन महीनाके, कऽ लितियै ठीके छलै। एनाहितो तऽ बेरोजगारे घुमै छियै। की करबै, गुटका बीड़ी खेनाइ छोड़ि देबै? नहि कए लेबै, हमर विचार कए लितियै। चल ने घुमै। ओना तऽ कहलियै हन घुमि कऽ नहि अयबै, लेकिन एक बेर देखतियै, ट्राई कए कऽ रहि लेबै। 400 भेलै कनि ठीके छै। दूर आओर चलै छियै, भए सकी आवाज दे। आवाज दत्ता नहि लगै छौ हमरा। देखै छियै ने, एकरत्ती ट्राई मारि कऽ। की आवाज? चल एक बेर ट्राई मारै छियै। छोड़ा, चल देखै छियै। हौ कने छ हौ? हैया छी। हमरा मंजूर छै, रहबह। की मंजूर छौ? 400। अरे 200। गंदा आदमी छौ। तऽ अखने 400, आब 200। अरे 200, 200। कहलहुँ 400। अरे 200 हम कहै छियौ, रहै के छौ तऽ रह, ना तऽ जो। हँ जाइ छियह। जो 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 जो। आब नहि बोलै ह। हम कथी ने तोरा बोलेबो। नहि बोलै ह। हम नहीं बोलेबो। जो जो जो, तोरा एहन एहन नौकर हमरा बहुते मिल जायत। बोलै ह नहि। हम तोरा नहीं बोलेबो। तू नहि बोलै ह। अरे तू नहीं आबी यहाँ, जो नहीं यहाँ जो। ओ राखि ले हौ, राखि ले। हम कका। आज आब लगै छ नहि एतऽ घुमि कऽ हो। नहि बुझलह। राखि ले। ओहो लगै छै बेरोजगार छै, बुझलह? आँय? ओकरा फिरियो पेटो पर रहि जेता हमरा लगै। राखि ले, राखि ले। आब जे एतऽ हे तऽ तऽ राखि कामयाबी। लिहऽ। आब कामयाबी बुझाइ छौ। हँ हँ बोला ले हौ, बोला ले रे हरिया। हाँ। हरिया, बोला के लागे राखि ओ ले। भाई हो मा हो। जब बोला ना, माली सो जाब हो मा भाई हो। हँ की? माली सो जाओ माली। की की मंजूर छ? मंजूर मंजूर छौ? मंजूर छ 200 ना? अरे 100। पर बेकार आदमी छै। बड़ा बेकार केना छियै? 100। तू मालिक छौ? तऽ देखै छियै केहन चश्मा तश्मा छै। देखै भाइ, 400, कखनो 200, आब कहै छै 100। अरे 100। बड़ा खराब आदमी। ए अपनो सब कथी लए कतहु जायब, निकम्मे छी। अरे आब नहि जेबै। अगर आब जे जेबै तऽ ई फ्रीमे करबै, तू करबै। एम्हर उम्हर से मारि कऽ पूरे लेबै ने। आम एते फड़ल छै, आमे चोरा लेबै, चोरा कऽ बेच लेबै। के? आम छै ओहि की जाने गेलै, दू दू गो आम सब दिन तोड़िए लेबै। हँ तऽ ठीक रहतै हो। हँ हौ। मंजूर छौ? हँ करबह। आँय? करबह। कते? कते कहला? 50। ओ भाइ, ई तऽ बड़ा खराब बात करै छौ। नहि। अरे चलाक बाबू के क्या ने चिन्है छै? फ्री में नौकर रहना कोई रखना छै नहीं, आ तू सब 100, 50, 400। आब आदमी बड़ खराब छौ। रहबह रहबह, 50 रुपया रहबह। तू पेटो पर रखबह, पेटे पर रहबह। अरे जाना माना तो तना रह खबो, रह तो रह न तो देखी दुनिया का हवा। नहीं रहबह, रहबह। नहीं रह जो। नहीं हो। पागल रहबह, हमरा हो, कह दे। रहबह। बौआ राखि ले। हो काका, हमरा पागल कर दे। कहने हरिया से तेले के पर जारुआ तू छ। हौ। पैसा आवे जे नोट बड़ा भीड़ से। रखबह? 50 पर रखबो, 50 हँ पर। रखबह। रखबो ना? हँ, रहबह। रखबो। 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 अरे रवा न रे। करबेबह की? करबेबो की? अरे आम सब ओकर बेबो। ये है। हाँ, ई पूरा बगान है ना, ना हमरा 10 गो छै, 8 गो छै। 50 रुपया एगो गाछ के ओगरबाही लेबह। हाँ बाप हो, ई सब मार देलका हो, ई सब हमरा जुलूम कए देलका हो बाप हो बाप। ई 500 गाछ छै आ 50 रुपया लेतै रोज, ई तऽ 2500 भए गेलै हो। कते जुलूम भेलो, फंसि गेलियै। चलाक बाबू के चलाकी गायब भऽ गेल। अरे तोरी ई कहलका कुछ आब के जो 50 रुपये गाछ। 50 रुपये गाछ हम तो वादा कए लेलियै व्यवस्था। गाछे कहने छलियै। 50 रुपये गाछ कहने छलक। हाँ, बौआ हाँ। हम सरिया के नहीं सुनलियै ना। तऽ अहाँके कानपुर में हड़ताल ये। अच्छा तैं हो। लोकल ट्रेन बंद छै। ओ लोकल ट्रेन बंद छै तैं कहलक तू। हाँ, कम सुनलियै अहाँ, गाछ नहीं सुनलियै, सोच के 50 रुपया सुनलियै। हाँ हाँ। हमरा तऽ मन भेलै कि 50 रुपया रोज पर रहतै, महीना पर रहतै। 50 रुपये गाछ, ओहोमे रोज। आब बेसी घिचबह तऽ 50 रुपया आम ओगरबह। बाप रे बाप, काका ई तऽ हमरा जमीनो तमीनो बेचबा देतै। अरे पागल हमरा कऽ देबह। 6 बेर खेबह। 6 बेरा? हाँ। अरे कखनी कखनी? कमे कमे। कमे कमे में क्या टाइम खेबी? 6 टाइम खेबी, दोपहर का, शाम का, रात का, आ बिचलो रात का खेबी। और लोग 3 बेर के खाइ छै, तू 6 बेर खेबक बौआ? 3 बेर दिन में, 3 बेर रात में खेबह। अगर अगर मैं हो बाप, आज तक पहन पल्ला में पड़ला या भागला तब के कहिए एगो बेरोजगार भनसिया बढ़बऽ पड़तौ बौआ हो। से जे करऽ। एगो भनसिया एकरा लिए बढ़बऽ पड़तौ तब। से जे करऽ। तऽ एगो हमरा और करऽ पड़तै। ना, कमे कमे खेबह। कमे कमे? हाँ। आब तऽ आम के सीजन छै, बस 50 से 50 गो आम नाश्ता करबह। रौ बाप रौ। 50 गो आम तू नाश्ते करबिही? हाँ, 25 किलो दही आ 40 किलो चूड़ा ई खाइ छै। ओ बाप अरे हरिया, तोर ओरे कर तोर लगे अब अगला के का। अरे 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 हमरा तखनी तो हम तोरा जान नहीं छोड़बे काका, हे, हमरा हे। जान नहीं छोड़बे। एना करबह तऽ हम नहीं रहबह। करबो तो जे बेसी पैसा देबो तो तोरा मने जो चला के बाबरू तोरा हे, ट्रिक तऽ हम मारे आम का। करबो कि अरे तू? बेसी करबो या ना करबो या ना करबो, हे हे काका पैसा देबो तो जान मार एना देबे। एना करे के 2000 रुपया लेबह। 2000? रोज अरे का। 2000 मंजूर छो, लेकिन वैसे बेसी करबो। एना एना? हाँ। एहन ओगरबह पकै से पहिले सब सठि जेता आम। अरे चलाको बाबू तोरा से बेसी चलाक छै। तू डलबी डायरे डायरे तो हम चलबो तोरा पाते पाते, हमरा नहीं चिल्लना। गाछ के पत्ते बेच देबै। एकरा मालूम कहाँ छै हम सब केहन नौकर छियै। हे डन। डन। एडवांस। एडवांस चल भी। फोन पे, फोन पे, फोन पे, फोन पे। चलो पे फोन गूगल पे करबो, करऽ। पे फोन। हाँ, पे फोन, फोन पे पे फोन करऽ। पे। आ तोरा केहन मालूम छौ? जब चलाक बाबू अपन चलाकी चलेतौ ना तऽ पता चलतौ कि राति दिन खड़े रखबो। अरे फोन पे बुझला? करा, चलो फोन पे करा, ले नंबर लिखो। नंबर? हाँ हाँ। पैसा पहिले फोन देलेबी? हाँ, पैसा पहले एडवांस में जमा करा। नंबर का, नंबर का। नंबर बता दो भैया। 95 312। ई हमर नंबर की? हमरा पर भेजा। हमरा पर भेजा, हमरा पर। चलाकी बाबू, चलाक बाबू के चलाकी नहीं चलते। हमर नंबर। हमर नंबर लिखो। 95। अरे हम की करे छियै नहि बुझली? पहिले सुन ना, हम अपन नंबर डालि कऽ आ लग तब सब, दोसर हाँ। के नंबर जोड़ि दै छियै तऽ पैसा चलि जाइ छै। 95। 95। 94। 94। 96। 96। 89। 96। 89। ए छोरा, दुनू लफुआ लगै छै। 96 किया कहली? 89। 89। एकरो कानपुर में हड़ताल छौ। अरे कानपुर में तऽ हड़ताल रहबे करै छै, आगि लागि जाइ छै ट्रेन में तऽ। चल। 89। 89। 99। 99। 99 नंबर के रहै छै हो बाप हो काका, हो काका ना। आगे दूगो और बचल छौ। की कहै छहो? काका। हाँ। हम जे नंबर देने छलियै पूर्व जमाना में, 95 312 आ जूता चप्पल मार, वएह नंबर पर खियार। 89 कहै छौ ने ई? हाँ। हिंदी में लिखक तऽ 89 कते भेलै? 89 आ ताहिके बाद ओ की कहलन? 99। 99। 99 नंबर के रहै छै एहन नौकर। चप्पला नहि पड़ला। ओहो हिंदी में लिखक तऽ 99। नहर जी करनी आ चा का चा नो वो एक आर वे आ रो। तऽ भए ने गेलै हो। गेला। एला एला। एला भए एला। गेलै। एला। गेला। हाँ, एला। हो गेला हो। काम शुरू। शुरू। काल्हि लिखबा दिअ सबटा गाछ के नाम गाम कएगो बाप छै कएगो माय छै सबटा लिखबा दिअ। देख कोन गाँव से लाभ हम छलियै चलाक बाबू, हमरो तऽ महा चलाक, हमरा के छै गाछ सबके नाम लिखबा पैसा दिअ। भेज देलक। आधार भेज देलियै, की करबो? खाना कहाँ? 6 बेरा। 6 बेरा? अरे काल्हि एबही तब ने देबो खाना। सुबह टाइम 3 पर बजे चाय चाही भोरे। मुर्गी उठे से पहले, मुर्गी पहले उठला तऽ आम साफ। अरे मुर्गी उठे से पहले तऽ हमर कनिया हम कुछो उ बुझै छियै, हमे कुछो नहि। काका केहन चक्कर में फंसि गेलै। ए अभागला, अरे सुन। हाँ मालिक। केहन चक्कर में फंसि गेलियो, तोरो से अभागल छबा मालिक करै छ। आ तऽ बकरी के जान दिया आ खबैया के कोनो सवादे मारै छै चल। नौकर के बड मारै छै। हमरा जे कुछो करतो टीरी फीसी देखेतो ना, एकर केस सबटा कारी कए देबै जवानीये में। ताहि दुआरे तऽ एडवांस लऽ लियै 2 महीना के। अरे बौआ, फरार। अरे तू हमरा ट्रिक मारै छी? जवानी में तू हमर केस कारी कए देबी तऽ देखै छी हम लाल कए के रखने छियै। तोरा से बेसी ट्रिक जानै छी। हाँ बौआ पूरा लाल छै, टकाटक छ। हम बुझै छलियै हमरा एहन नौकर हेतै हमर केस कारी कऽ देतै, तऽ नौकर जब बेसी चलाक बाबू अपने चलाक छै, बुझली? केसे के लाल कए के रखने छै। जाइ छियौ गाम पर काल्हि अइहँ। ठीक छै, तोरो मालूम चलता कोन दाढ़ी वाला से पाला पड़ले। तोरो मालूम चलतो केहन केस बाय बाय। ललका वाला से पता चलले। सब मिथिलावासी के, समस्त मिथिलावासी के पैर छू के प्रणाम यऽ ललित संगम कॉमेडी के तरफ से। और अहाँ सबसे निवेदन यऽ कि अहाँ सब लाइक सब्सक्राइब कमेंट जरूर करू, ज़्यादा से ज़्यादा शेयर करियो। और हमरा सबसे जे वीडियो बनाबे में कोन त्रुटि होइ छै ओ कमेंट कऽ के जरूर हमरा सबके दिखाबू, दर्शाबू हमरा सबके। हम सब ना समझ छी, अहीँके इशारा के इंगित केलासँ हमसब आगू बढ़बै और अहाँके बातके ध्यानमे रखैत बढ़बै। तैं हेतु अहाँ सब जरूर कमेंट कऽ के बताउ। जय मिथिला, जय मैथिली। आ बेल आइकन के दबेना नहि भूलि जेबै। बेल आइकन नहि कहियो, बेल आइकन। हाँ वएह वएह बेल आइकन। सर्च के नहि भूलबै, सर्चो 5-10 गो पर करैत रहबै। जय मिथिला, जय मैथिली। जय मैथिली। सबके हमर प्यार भरल नमस्कार, प्रणाम, राम राम, सत श्री अकाल।